चाही कि पुतोह हमरा जो नहीं मारे रे बेटा बाबू हाँ चलि एलखिन बैंक से हाँ ए पाइ भेटलै हाँ भेटलै लाब अपने सबके हिसाब करऽ के छी पूरा 11,000 छै ने। हाँ कहलियै जाहिमे सब 500 रुपया हमरा दऽ दऽ। हाँ चौक चौराहा दिस जाइ छी तऽ हमरो ने किछु किछु खर्चा होइए। किया घरमे हिनका खाना नहि भेटै छै जे चाय नहि भेटै छै नाश्ता नहि भेटै छै? चौक चौराहा लोक किया जाइ छै चाय पिए नाश्ता करऽ? सब किछु हिनका घरेमे भेटै छै। चौक चौराहा पर जाना कोनो नीक काम नहि होइ छै। 500 रुपया दऽ ने दऽ। 500 रुपया, हमर 500 पेंशन के पाइ छै। 500 के तू दूध मांगै तेल छह लेबै दऽ तऽ दै एक छियै। महीना चलतै। 500 रुपया दऽ ने हमरा एहिसँ दऽ ने दऽ। दोकानदार सबके बाकी छै किछु किछु नेने कथी छै। देने छथिन? हाँ कथी देने छथिन? अरे चाय पान खेने छियै। चाय चौक पान दिस जाइ छियै कहै तऽ छी। आ कोइ हमरा एक दिन पिएतै तऽ हमहूँ ने पिया दै छियै। ए नहि कहै छै। आब एहिमे हमरा एक महीना चलाबे के यऽ। हमरा 500 रुपया हाँ कथी के 500 रुपया 500 दी? रुपया दऽ ने कनी। 500 रुपया दै ए, छियै? दोकानदार हमरा बेइज्जत तऽ कर दऽ ने हमरा दोकानदार हमरा से पूछ के नेने रहथिन? हाँ है नहीं देबा पाइ। हाँ है हाँ हमर आप पेंशन के कहथिन कि हाँ आप कहतुन ना कि हमरा पेंशन के पाइ यऽ। हाँ तऽ हिनकर पेंशन के पाइ यऽ तऽ हम बैसा के खुआबै छियै ने। हाँ धोती धोती जे धोइ छियै ने ओहिमे नील चाही सरफ चाही। हाँ ए, 500 रुपया दिअ में तोरा की लागल छै? 500 आँय? रुपया ले 500 रुपया लऽ के की करथिन ई? अरे दोकानदार सबके खेने छै ओकरा हमरा देबै। तऽ मुँह नहि लगाबऽ से कहि दै छी। है? कथी मुँह लगबै छै हम? कथी मुँह लगबै छै तोरा से हम? तोरा से मुँह लगबै छियै हम? नहि कहै छै बूढ़ भऽ गेलै नाक लागले छै। पाइ वाला हुनका समझ में नहि आबै छै। समझ में नहि आबै छै। हाँ? अरे दोकानदार मजाक करै छियै हिनका से, हाँ? मारत। हाँ? अरे बाप रे बाप। पाइ लेबै? हाँ? हमर घरवाला एते कमा के पठाबैया तक हम वैल्यूए नहि करै छियै। 11,000 रुपैआ में तोरा में हमरा 20,000 खर्चा है बुढ़बा। महीना के 20,000 रुपया खर्चा है। कथी के खर्चा छै? आँय? ए, कथी के खर्चा छै? आँय? बाप रे। मुँह में पिल्लू पड़ि जेता झूठ बोलबाता। 1.5 लीटर मुँह में के पिल्लू दूध पड़ि पियै जेता। आँय, 1.5 लीटर के दूध पियै छै हॉर्लिक्स पियै छै चामन फ्रास खाइ तऽ छै। बेटा बेटा पठबै आँय। छै हमरा ला। चामन फ्रास खाइ छै। हाँ खाइ छियै खाइ छियै एतेक चमेन प्लास खाइ छियै। तमाकू के तोरा आदत बेटा लागल कहने छौ? छलै हँ, ए 1 किलो वाला आनि देला 250 ग्राम वाला आनि देला हँ। बाप गई बैग अरे बाप रे बाप गई बैग बैग बैग। पाइ लेबे तो पाइ लेबे। नीक नहीं हता। आज ना पाइ लेबे। कोई फूट जाता तोरा कोई फूट जाता तोरा। ए ई ने ई तोहर सहारा छौ। घर में जे देबो उठा के से खइहे नीक जकाँ रहिए ना तऽ हजामत कर देबो बहुत पता। हमरा उम्र में जे जब ना हाँ ते यार लकवा पड़ जाता ना ना चल भाई ना ना का। बजिते छै लकवा तोरा धरतौ। 11,000 पेंशन नहीं मिलैया ओहिसे बेसी एकरा में खर्चे भऽ जाइए। कनि कनि हम जमा करै छी झुमका गढ़ाबै। सब दिन का आबि कऽ बुढ़बा उधारी खा लै नहि, छै। नहि, कथी दीदी। छियै दू कतऽ जाइ छियै से पहिले सब कहू। हम तंगे जतरा पर रहै। टोकि देलियै बुझलियै। यहाँ देबो अपने नहि तंग छी बोलू ना की देबो नहि करतै। अरे ई घंटी काका नहि छै? हाँ हाँ। ई बुढ़बा ई ललिया के ससुर सब दिन का आबै छै आ दोकान पर चाय पियै छै नाश्ता करै छै पान खाइ छै। ए, घंटी आ बुढ़बा तऽ आइए पैसा छोड़ल क्या कहै छै पान खाइ छै। आइ पैसा छोड़लकै हाँ। हन तऽ ओकरे यहाँ हम जाइ छियै बुझलियै। और सब बेटा दिन गेल का छलै दोकान पर तऽ वएह औंठा सटा के छोड़बेलकै हन छोड़ेलकै हन ओ अपन पैसा। सएह देखियौ पेंसिल सब वाला। दिन का बड्ड कम तऽ 100 के बिल बनै छै बुझलियै। बताउ। आ 5 दिन खा एलै हन आ पहिलुको पैसा बाकी मतलब छै बुढ़बा 1000 घर में खाय ला नहि दै छै? बुझलियै ना क्या नहि गेलै की करै पुतोह नहि दै है खाय ला कि नहि दै है से हरदम आ बजर खसले रहै छै पेट में आगि लगले रहै छै ओकरा छचा बुढ़बा के बुझलियै। बताउ। आ से लिट्टी खाय है समोसा खाय है चाट कहै छै बौआ बना दे तऽ सेहो बना दै छै बुझलियै। आ काल्हिखिन भिनसर में आयल रहै तऽ भोरे भोरे कहै चाउमीन बनबै ला बौआ हमर कहलकै भोरे भोरे चाउमीन नहि हम बनबै छी नाश्ता बेर में ने नाश्ता बनै छै। हँ। नहि एकरा पुतोह कहै छै हमरा खाय लए दिअ नहि दै है पुतोह तऽ ठीका हम लेने छियै। तऽ ओकरे आँय? ओतऽ जाइ छियै? ओकरे ओतऽ जाइ छियै पैसा मांगै लए बुझलियै हमरा जरूरी है। अरे देखियौ जइयौ बिजनेस देत करै कि नहि छियै देत, हम हँ। दोकान में हमरा देतै पैसा तहन ने हम फेर आनि कऽ ओहिमे पूंजी देबै तऽ से ने। पहिले कहू। हँ उधारिये के लगेबै तऽ कते दिन आँय? लगेबै आ आ कते नहि उधारिये देतै देबै? तऽ कहाँ से अनबै हमरा दोकान तऽ बैठ जेतै साफे कि नहि से पहिले कहू। हँ तऽ? आ तकर बावजूद ई एना एना करै छै ई घंटिया बुढ़बा। हम आँय? कहियो कहि जाइ छी तऽ उधारी हम लै छी हम तऽ नगदे। नहि अहाँ सब तऽ नगदी कहै छियै से पहिले कहू। जब पुछियौ नगदी देखियौ दै है लेबाक कि चाही नहि। आदमी के लेबाके नहि चाही की कहै छै उधार पुधार किया तऽ दोकान दोकान छियै बैठ जेतै भट्टी तऽ हमरा कोइ देतै लऽ कऽ। आँय? बाप रे। हमर घरवाला टाइम से पैसा नहि भेजै छै ओ तऽ बेटा हमर ठोकनी भरि के अछि जे हमरा साथ दैया जे कहुना कऽ हम बनाबै छी देखियौ जइयौ लिट्टी दै है कि समोसा नहि, हमरा तऽ नहि चाउमीन। लगा। बेटा जन्मेला के इएह फल होइ छै। जा काका, की भेलै? कथी लए कनै छ? नहि कानब तऽ की करब बाबू? आँय, अब तऽ जीनाइ मुश्किल भऽ गेलै। कैला? कते अच्छा बेटा बाहर में कमाई है, तोरा अपने वृद्धा पेंशन भेट रहल है, पुतहु एते सुंदर भेटल है, तऽ आब तोरा कथी के कष्ट भऽ गेलै? बेटा तऽ बड़ सुन्दर भेटल है, लेकिन पुतहु जे छै ने, पुतहु नहि नीक अछि, एकदम कुकर्मी पुतहु अछि हमर। ई की कहै छ काका? बड्ड मारै। कते सुंदर तऽ पुतहु है। नौकरी करै छलहुँ हँ, रिटायर कऽ गेलहुँ, जे छलै सबटा बेटा सब लऽ लेलक। हमहूँ कहलियै हमरा की करब, पेंशन भेटैए, पेंशन उठा कऽ आनै छियै, एकरा हाथमे दै छियै, एको रुपैआ नहि दैए। चौक चौराहा जाइ छी, किछु खायके मन होइए, दोकानदार सबके बाकी छै, पाइ मङ्गैए, नहि देलक, मङ्गलियै, भरि भरि मारलक हमरा पुतोहु। तऽ एहन केना भऽ गेलै? पहिले तऽ बड़ नीक छलै, 500 हजार रुपया नहि दे है? 500 तऽ दैते नहि छै, 200 दैते नहि छै। कहै छै जीके किया बस अबै छथि, घरेमे सब चीज दै छियनि, हमरा एते पाइमे नहि हैत, ई खर्चा है ओ खर्चा। तोरे रुपया लऽ के छहर महर करे है, तोरे ने रुपया दै है? आँय, अच्छा तू काना नहि, काना नहि। बेटाके कैला नहि कहै छ फोन कऽ के तऽ? आँय, नहि कहै छियै बेटाके, की कहबै, डर हो जाइ छै कहीं बेटाके कहबै आ बेटो ओकरे संगे मिलल हेतै तब। अच्छा तू नहि कहबह ना तऽ हम जाइ छियै तोरा पुतोहुके कहबै, समझेबै बुझेबै। मारलक है, ई लाल कऽ देने है। बाप रे बाप, देखो तऽ चुत्तर एकदम फुला देने हा हो। एना कहीं मारलकै हन? पुतोहु के आदत है मारे के। दबाइयो खाब सेहो पाइ नहीं। तू शांत रह। तोरा लग किछु रुपैआ छौ? हमरा लग कहाँ है, रहिते तऽ हम तोरा दऽ दैतियै। नहि, हम तोरा कखनो भेटिहे ना तब तोरा हम देबा, बुझलह? आ जाइ छै मौगी के कहै लए, समझेबै बुझेबै ओकरा, कहबै कऽ एना ससुर के मारतै पुतहु भऽ के? नहि जे बौआ किछु कहि देतौ तऽ इज्जत प्रतिष्ठा। कहबै केना नहि हो? आइ उ मारे है ससुर के, काल्हि दोसर मारतै, तेसर मारतै, गाँव में पूरा फैला देतै ने गंदगी के। आँय, कोइ इज्जत करतै ससुर के? एना करतै ई सब? बौआके माथा दुखाइ छै, खानामे जीभमे बिरकी भऽ भऽ जाइ छै, जा जा कऽ ठुसि ठुसि लै खा। की कहू, कनिया छियै ए, बैसत ना। की बैसब काल से पहिले कहू। की भेलै जे? की भेलै अहाँके नहि बुझल अछि? केना अनठिया के अहाँ बजै छियै से कहू पहिले। नहि अनठिया के? अनठियाए के बजै छियै कि ने? देखियौ बुढ़वा- एना किया बजै छथिन? हम जे जनबै से ने बुझबै। अहाँके नहि बुझल है? कहथिन तऽ ने। हँ तऽ नहि बुझल है तहन हम बुझा दै छी। हँ, बुझलियै? की? देखियौ बुढ़वा जे अछि सब दिन साँझ कीन कऽ जाइ है दोकान पर कऽ, करीब 4 बजे करीब, बुझलियै? दोकान पर? हँ, हमरा दोकान पर। हमरा देखै छियै दोकाने से गुजर जाइ है हमरा। हँ। से पहिले कहू। आ तब देखियौ जे बुढ़वा एक दिन 500 के चाय पियैया, एकर बाद नाश्ता करै है, चाउमिन बर्गर खाइ है, चाट बना कऽ कहै छै दै लए, सेहो कहलियै बूढ़ पुरान छै, मरतै कि जीतै, तऽ ओहो लऽ कऽ दै छियै, बुझलियै? टिंकू सुपारी सेहो खा लै छथिन। आ तकर बाद 500 के एक दिन खेने रहए, 500 के एक दिन खेलक, आ फेर 500 के छै, 1500 भेल, आ फेर 500, 2000 रुपैआ तऽ भेलै कि नहि भेलै से पहिले कहू। आ तहन पाइ मांगै छियनि तऽ आइ देब कनिया, काल्हि देब कनिया। बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ दोकान पर जा कऽ बैठ रहै छथिन, हमरा ठेलने नहि ठेलाइ छथिन ओतऽसँ, तऽ की करियै से पहिले कहू। लात लगा तऽ ठेल कऽ भगा देबै से तऽ नहि हेतै ओंगरा कऽ। नहि, हमरा पाइ दिअ, पेंशन भेटल ने, बुझलियै? तऽ एक दिन लोग उधार दै छै, 2 दिन दै छै, 4 4 दिन, 3 3 4 4 दिन कोनो उधार ककरो नहि दै छै। आ दै छै कोन टर्म कंडीशन पर कि आइ उधार देलियै तऽ काल्हि वाला दिअ, तऽ आइ आइ फेर उधार अहाँके देब। तऽ गलती अहाँ अपने कैले छी। देखियौ दोकान के भट्ठी बैठल जाइ छै। गलती अहाँ उल्टे अपने अहाँ कैले हमरा छी। कहू जे गलती ना, केने छी, एक दिन बुझलियै? उधार लेलक तऽ नहि, हमरा दोसर दिन जाना ओकरा से आरो। पाइ मांगती अहाँ। बुझलियै? अरे मांगे छियै तऽ की हाँ? कहै छै, हमरा पेंशन भेटतै तहन देब जब लऽ तक कऽ। अहाँके लोभ नहि रहै तऽ बुझलियै? अहाँ एते दिन उधार केना हमरा खिएलियै? कहती दू बुढ़वा हजार के? पेंशन उठा कऽ हमरा हाँ? दब या हमरा लोभ या एहन बात अहाँ बाजल करै छी? पेंशन उठा कऽ दैया अहाँके आ लोभ छै नहि हमरा? तऽ पेंशने के हाँ? लोभे खिएलियै से तऽ पहिले ओकरे से कहू ने। मांगू। तऽ हमरा उ नहि दैया तहन एली हन अहाँ तऽ लग। हमरा पूछ के देले छियै? हमरा अहाँ से पूछ के अहाँ खुएले पुतहु छियै? छियै कि ने से तऽ पहिले पुतहु कहू। छियै तऽ हमरा से आइ सुन ने, पुछलियै? आइ ककरो ससुर, आइ हमर ससुर ककरो खा कऽ बुरा कहतै, बुरा देब नहि देबै लऽ कऽ, तऽ गारि तऽ नहि सुनबै, तऽ हम तऽ देबै लऽ कऽ, तऽ अहाँ देबै नहि से तऽ पहिले कहू ससुर तऽ। हिनका कह के जतनि तऽ हमर ससुर है, जीता जिंदगी में हमरा नहीं कहै छी। आइ ककर नहि खाइ छी, अहाँ ककर चलू चटै सुनू, छी। अहाँके नहि विश्वास होइया, चलू हम दोकान पर एते आदमी से पूछा दै छी। हम नहि कहै छी जे ई झूठ खेला के बुढ़वा की नहि खेला के से पहिले हम कहू। ई नहि कहै छी कि उल्टे झूठ ओह करै छी अहाँ। हम ई नहि कहै छी कि अहाँ झूठ बजै छी, लेकिन हमर तब? ससुर खाइले है तऽ ससुर देत। तऽ हम ससुर नहि जनै खेने छी। या बुढ़वा कहलक जे पेंशन हा हा हाथ में उठा के देलक ए। तऽ अहाँ जाउ अपन लऽ लेब पैसा। हमरा से बुझलियै? कहै छी ने। बुढ़वा तऽ बुढ़वा से पूछि लेबै। नहि तऽ ठोठी पकड़ कऽ बुढ़वा के हम लऽ के आयब। हाँ, बुढ़वा के लऽ के आउ। बुझलियै? बुढ़वा के लऽ के आउ। आ तहन हमरा से एक रुपैआ के उम्मीद नहि राखब। आ पता गेल हने गेल मोरा हमरा पचास से एक बुढ़वा जी रुपैआ के बिरकी उम्मीद भेल छै, नहि राखब। आगि लागल छै जी में, चाटि अंगना लै में छै नहि एना राखब। कऽ, आ पाइ देना में अंगना में नहि बुझलियै? हमरा देले छी हां अहाँ के हमरा देले छी, अहीं के ससुर खेलक के हाँ, खेलक तऽ हमर ससुर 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 के हैं? देली तऽ हमरा से से पहिले पूछ के। कहबै ससुर के हमरा देलक से नहि पूछ देलक के। ने, पर चटा के जीवा बजर खसल है आग लागल है टुनकी में गेल रहे आ ठुस लेलकै ठगले होबी। 100 रुपैआ के खिएले होबी, 400 बनेले होबी। नहीं है जाय गेल ठगनी बजर खसल कोला ठोकले निर्लाज जी के खा बुढ़वा के होते 150 रुपया के महीना में खाने नहीं होते 2000 रुपया ई मोटकी मोगी बना के रख ले बतबी त बुढ़वा 2000 के खाने चाहिए ने तोरा 2000 के पानी नहीं चढ़ा दिली मारते मारते तो एना जुलुम होइ छै जे खा लेलकै आ कहै छै हम खेबे नहि केली आँय की भेल जे कहे खा लेलक की बजै छियै बजत की हमरा- जेबै से पहिले कहत ई घंटी काका नहि छै हँ बुझलखिन ई सब दिनका दोकान पर जाइ छलै चाय बिस्कुट मने नाश्ता पानी करै लए 2000 रुपैआ है बुढ़बा पर खा खेने छै से तऽ पेंशन तऽ मिल गेल हेतै बुढ़बा के पेंशन मिललै हन वएह पैसा लऽ जे गेलियै ओकरा पुतोहु लगमे तऽ की कहै छै हमर बुढ़बा खेलक अहाँ ओकरा लोभे देलियै पेंशनके लोभ छलै तऽ पेंशन उठा कऽ बुढ़बा हमरा दऽ एतै तहन बुझतियै हमरा पेंशनके लोभ यऽ आँय बुढ़बा से ने तगेदा करतियै तऽ अहाँ अंगना चलि गेलियै घर पर आइ तऽ मांगला अंगना नहि पुतोहु जेबै से बुढ़बा से मांगै छियै बुढ़बा नहि दै छै लऽ कऽ तऽ अहाँ से जे अहाँ नहि देबै तऽ अहाँके पुतोहु लगमे नहि जायत लोक हमरा घरवला के लोक नहि कहतै और घरवाली पहिले बुढ़बा के कहलियै जे पेंशन पैसा दिअ हिसाब करू कहलियै बिना कहने चलि गेलियै हमरा अहाँ ओकरे पक्ष लगै छियै आँय? पक्ष नहि हम बात चटना बुढ़बा चटै कला में चाट लेलकै हन अखन दै कला में माथा दुखाइ छै हमर दोकान के भट्टी बैठल जाइया ओ बात हम बुझलहुँ तऽ अंगना घर नहि ने जेबाक चाही केना नहि जेबै हमरा घर तऽ कनिया फेर पक्ष अहाँके के छी तऽ भौजाइ अहाँके दया लगै है हैं? कनिया मनिया से झंझट केला की फायदा अब दूगो अहाँ कहलियै दूगो उ कहतै तऽ जे हमर जे हमर घरवला आइ खा लेतै आ हमर घरवला नहि देतै ओ आदमी हमरा कहै लए नहि होतै हमर बुढ़बे ससुर खा जे लेतै मिलतै तऽ तऽ हमरा हुनके कहै ने लए कहितियै जे अहाँ बुढ़बा पैसा नहि दिअ। दै छै ओ की छह कहलक महीना हमरा- भऽ गेलै पैसा के कहै छियै दै लए तऽ नहि दै ओ कहलक हमरा पुतोह से मांगि लिअ पुतोह के हँ कहलकै पुतोहुए के पेंशन दै छी आब लऽ कऽ दूगो उठा उठा कहबै आ कऽ। दूगो आँय? सुनबै से बढ़िया दूगो है सुनबै, दूगो नहि कहबै। ओना होय तऽ मिलत बुढ़ा तऽ दूगरा के सामने में साक्षी कहियो लगै छै दू गोरा अहाँके के पैसा सामने मिल पंचायती बैठेबै एहिना नहि छोड़ि देबै हमर बिजनेस आब- बुड़ल जाइ है सब दोकान हमर अरे तें ने कहलहुँ दूगरा के बुझलियै? सामने कोई बुढ़ा हमरा काहे पैसा मुँहे दियौ कहाँ कहै छियै हम झूठ कहै छियै एकर मतलब जे हँ आइ जे ककरो जे कोनो सास ससुर गलत करै छै तऽ ओकर पुतोहु बेटा महसूस करै छै जे हँ हमर ई चीज गलती केलकै हन कहतै ने जे हँ एखन नहि दोसरे दिन दऽ कऽ दऽ देब साफे अच्छा कहै छै हम बूढ़ा हमरा जानबे मिले नहि है ने तऽ बूढ़ा के समझाउ जे हुनकर पैसा दऽ हँ दियौ कहथुन ने नहि देतै पैसा तऽ हम पंचायती बैसेबै नहि, से हम बुझि कहै जाथिन छी, दऽ पहिले देबै। हम अहिना नहि छोड़बै जे केहन कनिया खाय ला दऽ भूख चलै लागल। खीर? हाँ भूख लागल छी हाँ की खाइती कथी खाय ला जे खीर पूरी खेतन कि दही चूड़ा खेतन कि दालि भात पापड़ चरौरी तरौरी कऽ दियनि खीरो बनेने छै हाँ ना खीर चुंगली के ओहिठाम दोकान पर बनल छै आ दालो भात चरौरी ओतहि बनल छै आ चूड़ो दही से ओतहि छै न दऽ गेल हाँ 2000 रुपैआ के जे खा के बिल बनेने छै ई बुढ़बा तू ओकरा चुंगली के दोकान पर से तोरा घर में खाना नाश्ता चाय नहीं भेटै छौ आ कते के खाने छै केना पता चललै के कहलक हँ 2000 के खेने आयल छियै? छलौ ने अथी कथी के तगादा करला है 2000 के किया हम खेबै आय एक दिन एक सए के खेने छलियै ये तो ओहि मम्मी के ई मजाल कि हमरा से आके मुँह थोथी करत अरे बाप रे बाप जाइ छलियै तऽ किछु किछु खाइ छलियै कहलियै पेंशन भेट जेतै दऽ देबै तऽ किच किच के खाइ छलियै तऽ लिख के रखतै ना उ चुगली तऽ ठगनी छै उ दुनिया के ठगने फिरै छै तऽ तोरा छोड़ देतौ तू 50 रुपया के खाने होबी तऽ 500 रुपया बनेने होतौ 200 रुपया के खाने होबी दू महीना में आ 2000 रुपया दू सए बनेने रुपया छौ हेतै, 200 रुपया। आ उ 2000 मांगे छौ तू अरे भागे भागे अरे नहीं खेबै नहीं के ना बाज नहीं खेबै तो देबही कतऽ से नहीं खेबै। आँय? आ हाँ ओ। दऽ दियौ हाँ दऽ दियौ आमदनी अठन्नी आ खर्चा रुपैया रे पेंशन मिलै छौ तऽ की करब नहीं भागे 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 अरे बाप अरे बाप की बुझै छै आँय खाय ला दे खाय ला दुकान के बिल बना के रखले है दुकान के आ तब ऊपर से कहिए 500 दिए ना हजार हजार रुपया दिए दो ना पाई उठ उठ दूरा पर जो आ तोरा ऐसे चोकर के रोटी रोटी देबौ आ मोटका नून देबौ बिना तेल के बैस के ओतऽ तरतरबैत रहिए चोकर के रोटी आ मोटका अभी नून देखा के जो ना जो जो ले, ले, जो देखियौ ई चुंगली धोछिया के बुढ़बा कहलकै ने जे 200 के खेने छी कनि कनि कऽ के आ 2000 ओकरा तऽ 2 रुपैआ नहि देबै। जुलूम मांगलियन पैसा तऽ माथा दुखाइ छनि। की भेल दीदी? की होतै, अहाँके तऽ कहनैये छली से कहू पहिले। ओ भिनसर जे गेल रहे ओएह ने जाइ गेल छलियै पैसा मांगै लए आ से जे गेलियै हन आ कहलियै हन ओकरा पुतोहु के से बुकनी नहि मिरचाई के एकदम लहरल मिरचाई होइ छै लोंगिया मिरचाई ओकर तेनाहिते पुतोहु नाचै तऽ छलै हन बाप रे, बुझलियै गाँवमे आ नाम पैसा नहि देलकै हन की कहै छै जे खेने है तकरासँ मांगू गऽ हम किया नहि गेलहुँ हम नहि जानै छी हँ पेंशन के लोभे अहाँ देलियै हन हमरा दोकान पर मना कऽ दौ नहि जेतै लऽ कऽ हँ आ जेतै तऽ लोक हम तऽ देबे कहै छी कि करतै कि बुढ़बा नहि आयत तऽ देबे नहि करब पहिले कहब पैसा आब दिअ तब नहिये जायब देबै हँ आब 2000 गलती तऽ रुपैआ अहें के करै छियै महत छै देखियौ अहूँ कहै छी जे गलती देखियौ करै गलती एहि दुआरे करै छी दू दू बोरा- हजार के लोक उधारी बोरा देतै भेटल छलै तऽ बोरो कहै छै अहीं गलती केने छै हम एहि दुआरे दऽ देलियै उधारी जे की कहै छै आइ नहि काल्हि देबे करतै आ बूढ़ बुजुर्ग छै मांगै छै तऽ नहि पुतोहु कहूँ टाइम टेबुल दैत हेतै खाइ लए आ पेंशन भेटतै दऽ देत पैसा हम क्या ले गेलै खा कऽ बुढ़ा हमरा दोकान के भट्ठी बैठा देलक अखन कोई पतिएबो नहि करै छै गाँव समाज में जे बुढ़बा उधारी लेने छै अहूँ कहते सएह बुझियौ, लिख के नहि रखने छियै? बात लिख कऽ हम रखने आ छियै लिखल है तब देबे करत आ लइए के रहब लेबे करबै जात। जबरदस्ती अथी कऽ कऽ नहि देतै लऽ कऽ चाचा प्रणाम किया उदास छी कोना जा रहल छी की कोनो दिक्कत करब नहि बुझै छलियै कि जखन लोक बूढ़ भऽ जाइ छै तऽ कोनो काजके नहि रहै छै आ की दिक्कत पेंशन मिलते है 11,000 टका की दिक्कत खाओ पीओ ऐश करू कोनो टेंशन नहि अहाँके एहिसँ तऽ नीक छल जे नौकरी नहि करितहुँ ने हँ तखन जे लोक दशा करत रह तऽ सन्तोष हैत रह जे किछु नहि जीवनमे केलहुँ हँ बड्ड मारैया बड्ड मारैया रे बौआ बड्ड के के मारैया पुतोहु पुतोहु के मारत पुतोहु मारैया बाप रे अहाँके तऽ पूजा करतो हाँ 11,000 पेंशन मिले है चाय नाश्ता खा के जेबै तऽ हुनका हाथ में देते खुशी खुशी अहाँके सुबह शाम खाना टाइम पर सारा कुछ देत अहाँके 11,000 दऽ छी हाथमे हाँ। एकटा रुपैआ नहि दैया चौक पर जाइ छियै दोकानदार सबसँ कि चाय ताय नाश्ता पानी कऽ लै छी मन होइया तऽ हाँ तऽ करबै की तऽ करही पड़त सुबह शाम ओ मधुबनी वाली नहि दोकान खोलने छै हाँ हाँ तकरा दोकानमे जे है किछु नाश्ता केने छलियै ओ आयल छलै तगादा करै लए रे बौआ खेलियै दुइए सएके आ 2000 कहलकै ओ बुझली ने ओहि लए जे मारलक हमरा पुतोहु बड्ड मारि मारलक अरे अहाँ तऽ बूढ़ सूढ़ छियै चौक चौराहा जेबै चाय नाश्ता करबे करबै आ कुछ पाइ भइए गेलै दोकानदार के ओकरा दऽ देबाक चाही ने अहाँके कनिया के अहाँ सब पाइ उठा हुनका हाथ दऽ देलियै हँ, नहि मारैया नहि देबै केना नहि देबै बाबू जे जुलुम कऽ रहल है ई बड्ड मार पुतोहु है कि हट जाइ है ई बुझाइए सब दिन मारै हैं आ लड़का कुछ नहि कहै है नहि कहै छियै बेटाके अरे लड़का के जो नहीं कहबे तऽ आगे सुधरतै केना ओ हैं डर होइए जे दुनू टाके पेट एक हेतै तऽ आओर मारत ओहो आयत ई भोगैत रहू कष्ट आ कष्ट भोगू डेली मारि खाओ हैं ऐसे बढ़िया जे जियब अहाँ 5 साल वहाँ 2 साल में मरि जायब खाइते छी हैं? की करबै की करबै नहीं ओना होइए देखियौ कहावत है, गुदगुदी जतबे ने लगाबी लोक के बर्दाश्त हुए आ गुदगुदी जते ने लगा लगबी आ कोने लगी ओ सबसे खराब चीज भेलै बुझलहुँ तोही अहाँ सब हमरा बुझनुक छियै बेटाके- समझदार छियै तोही सब हमरा बेटाके कहिया हम नहि ठीक कहबै। छै जाउ पैसा बुरा लेतै पंचायती बैठा कऽ हम राखि देबै कथी छियै की भेल चाची कथी ला भर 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 भराइ छी कथी हेतै बौआ से पहिले कहू ई घंटी बुढ़बा नहि है हाँ हाँ एनी आउ ई सब दिन के की कहै छै जाइ छलै दोकान पर हम तऽ दोकान करै छियै सब बुझै छै से पहिले कहू अहाँके चाचा टाइम से पैसा नहि दै छथिन तऽ नहि दोकान करबै बच्चा सब छोट छोट छै तऽ हमरा के देतै कमा कऽ से पहिले कहू नहि से तऽ बात है ताहि दुआरे की कहै छै हम दोकान करै छी आ ई बुढ़बा हमरा पूँजीके खतम कऽ देलक आ 2000 के उधारी खेने छी बुझलियै आ पेंशन उठलै हन आ गेलियै हन कहै लए जे की कहै छै पेंशन उठलै हन से हमरा पैसा दै लए तऽ एकर पुतोहु मुँह चमका चमका कऽ ठोर चमका चमका कऽ बाजल है बुझलियै दऽ देत बुढ़वा के पैसा उठलै हन बुझलियै हाँ। लेकिन पुतहु सबटा रुपैआ छीन लेलकै हन 500 रुपया जे मांगलकै जे दे कनि खैनी आ बीड़ी पियब देखियौ। से नहि देलकै हन आ मारै है बड्ड मारि के की करबै बुढ़वा के कोन गलती है बुढ़वा के जखने पैसा मिलतै तऽ दऽ देत अहाँके कोनो राखि थोड़ी लेत एगो चीज कहू तऽ नहि देतै लऽ कऽ तऽ हमरा तऽ दोकानके भट्ठी बैठ रहल छै हमरा पूँजी नहि रहतै तऽ हम कहाँ से की करबै से तऽ पहिले से कहू। एहन बात है तऽ हम जाइ छी ओकरे पुतहुए के घर जाइ पर छी तऽ अहाँ हाँ। कहबै बौआ बुझा समझा कऽ ओकरा हम ओहि लड़िया कहबै। के जे की कहै छै पैसा लऽ कऽ दियौ बेचारी कतऽ या से तऽ की बुढ़वा के करतै? पाइ दियौ आँय? अरे तऽ बुढ़वा खे नहि तऽ ओकर पाइ दऽ दियौ ओएह ने हमर पाइ देतै हमरा कोन जरूरी है ओकरा से मुँह कान ठोर ओहे लगबै ने। के से पहिले कहू आ जाइ छियै तऽ हरदम हमरे संगे लड़ाई करै छै बुझलियै अच्छा, जाइ ठीक छियै है, हम बौआ, जाइ छियै तऽ कहि बुझलियै? देब ओकरा पुतोहु के। जएह पूँजी छै ओएह दोकान कनिया, कनिया हे। की? की कुशल छियै? हाँ ठीक छी। बूढ़ा हमरा कुशल की भेलै? बूढ़ा कुशल छथि? हाँ ठीक छथिन। आँय? पेट झाड़ै छली, दवाइ अना देली, ठीक छथिन। पेट झड़ै छलै? हाँ। पेंशन मिलल हाथमे? पेंशन चा पेंशन बूढ़ा वाला। तऽ बूढ़ा हमर ससुर छी, हम ओकर पुतोह छियै, तऽ पेंशन हाथमे नहि मिलतै? कहऽ की भोजन चाहै छी? भोजन मिलै है सुबह शाम? आँय? जा भोजन टाइम किया नहि पर? मिलत? आँय? आँय? ओ जे कहऽ की चाहै छी? कहऽ की कहऽ चाहै की छी? चाहै छी से हमहूँ ने बुझ कहै छी ने ककरो अहाँके। अंगना में ढुके नहि, नहि एना नहि गप करियौ। आँय? ओहि बूढ़ा के जे मार पीट करै छै, टाइम पर खाना पीना नहि दै, ई ठीक होत? अहाँ देखे अबै छी? आ 11,000 टका ले अहाँ महीने देखाबै महीने छियै? जेबी में से। अहाँ देखाबै छियै? बूढ़ा हमरा आँय? कहलकै रास्ता में सब बूढ़ा बात। कहलक तऽ हमरो गप सुनू। हाँ कहू। बूढ़ा हमरा 1 रुपया नहि दै छै। ओ बूढ़ा कहीं दोसर रखने बुढ़िया के की? आप केकरा हैं? केकरा रखने छी नहीं रखने छी उ हम नहीं ओ बुझै छी। बूढ़ा एहन ईमानदार हमरा है। तऽ सुनबै ला अहीं के पाइ दैया। आहा, हमरा सुनबै ला हमरा अहीं पर के कोन पाइ लोभ दैया, है? तऽ आब की करबै? हैं? हमरा आब पर की से कोन करबै? लोभ है? की करबै? बूढ़ा कहलखिन जते ही पाइ आबे पहिले हम पुतोह है, लक्ष्मीनिया पुतोह है। ए, हमरा हमर लक्ष्मीनिया पुतोह है, जे हाथ उठा के दे से हम चाय पानी वाला खा रह दी, रह दी। आइ चायो पानी वाला के खर्चा जे अहाँ नहीं देबै हमरा ओकरा जे जे पाइ बेइज्जत करे रास्ता हमरा पर, जे हैं? पाइ देने रहती है तऽ 2000 के जे खैले है चुंगली के दुकान के उधारी, तऽ हम ओकरा पाइ निकाल के नहीं देने रहती है? हाँ? झूठ नहीं ने बाजू। बाप रे, भगवान से अहाँ डरू तऽ ना। अहाँ तऽ एना एना कऽ के हैं? तेना बजै छी जेना कि अहाँ ओकर बेटा रहि जाय आ उ अहाँके बाप बेटा रहे। अरे, बेटे होबे ना। हाँ तऽ अहीं के पाइ दैत होत। हैं? हमरा अहीं के बेटा। पाइ दैत होत। सब महीना उठा उठा अहीं पाइ के अहाँके जब एते बात बुझल है तऽ अहीं के पाइ दैत होत। बेटे जान अंगना में से सुनू, निकलू। आब हमरा विश्वास नहीं, बुढ़वा के हाथ अंगना में से दशा जरूर निकलू। करैत होबे। बुढ़वा जब हमरा के नहीं छोड़लिए तो बुढ़वा के ए, अहाँ छोड़बै। की छियै? ए, की छी? की छी? भगवान से डरू, कहै छी, भगवान से। भगवान से बुझलियै? डरू। भगवान डरू। अहाँ नहीं तऽ डरू नीक ने। नहि होत। अहाँ डरू पिलुआ ने। फड़ जाय ससुर के दिक्कत देबै तऽ। फड़त। बुझलियै? पिलुआ अहाँके फड़त, गरर गरर के अहाँके गिरत। चलब आब एलंगनिया पिलुआ ससरत। आयल पंचायत करे बुढ़ो बा तू सबके न्योत दै छै जे हमरा पेंशन मिली तऽ पाइ मुगिया रखैयो। जकरा पछुआ रहतै गु कौआ नहि खाय से ओझा कहाय। हमरा से लड़त? आँय? हमरा से पूछत? आहा हा हा हा, कै कप चाय टूटलैया चुंगली के दोकान पर आ कै प्लेट चाट चटलखिन से कहू। नहि किछु खेलियै। ना ना, बोरा के की पाइ कहलखिन नहि छलै हँ। कि 11,000 रुपया ला के मौगी के दै छियै हमरा पुतहिया के? ओ तऽ सब बुझै छै जे 11 सब हजार बुझै छै तऽ पेंशन सब भेटै तऽ छै। यहो ने बुझतियै धोछा धोछी सब जे बुढ़बा के पाछू खर्चा की छै। हम नहि अब ककरो बुढ़बा सबके कर्जा उधारी नहि ने फिरतै तऽ ओकर हम कर्जा उधारी अथी सधबैत रहबै? आँय? तऽ पाइ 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 जे छै से देबहक ने। ओ तोरा पाइयो दियौ, भर ढेर खाओ ला दियौ, कपड़ो धो दियौ, तोरा दवाइयो भी रोकैयौ, तोरा चमनो पर चाटल दियौ आ तब तू न्योत दैत रहबे सबके कि पुतोह हमरा दशा करी। दसे करबौ कहि रहल छियै ने? कहि रहल छियै, कहि रहल छियै, कहि रहल छियै, कहि रहल छियै। आब सबके कहियै कि पुतोह हमरा चल ना करके ना करके। हे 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 हे, ई की करै छी? हाँ काका, हाँ? ई की करै छी अहाँ? की करै छी? लाज शर्म नहि अहाँके अथी होइ है? जकरा पर पड़ै छै हाँ? सेहे बुझै छै। जकरा पर कथी है? ई बूढ़ भऽ गेलै तऽ कथी भेलै? बेला भऽ गेलै? हाँ, जकरा मारे पर तुलि गेलियै? हाँ बुढ़बा नाको चैन कऽ के धऽ देने या। ना कचर आ अपना बाप के मारती के तऽ से न होय। बड़ा दर्द है, हाँ? लाने जाओ अपना दूरा पर खटिया पर तऽ बैठा लाने जेबै तऽ की अहाँ कथी पर छोड़ दू? हाँ हरदम ओकरा अगला बाप रे फेरो बुढ़वा के देखियौ बुढ़वा के काट चाट के मारै छलै जे बुझियौ तऽ एहन दिन भेलैया, एहन पुतौह भेलै। हाँ ला जा टूटल के खटिया पर बैसा देबै आ ओतऽ की करबै? टिल्हा टिल्हा बाटी में खाय ला देबै। लऽ किया लऽ नहि जा जेबै? बानर के कपार हिलबैत रहियै ओतऽ बैस। अहाँके तऽ नहि रहै देब। जब एते अहाँके दिक्कत भई है तऽ कोई बात नहीं। है काका सुन, सब बेटा के बजा दे। बेटा के रे तू छोड़ा, सबटा संपत्ति तू हमरा नाम पर कऽ दह, हम तो रखे ला तैयार छी। चल चल तू लिख दे खाली, बस एक बार लिख दे तकर बाद। हाँ, चल हम लिख देबो चल बाबू। वहाँ सब गवाह में खाली रहबे पांच आदमी, पांच गो सामान। बाबू सुन, चढ़ा कहै छै हिनका। नहि काका, चलो। नहीं चल चलो चल बाबू चल सुन, चलू, कोर्ट सबसे लऽ बढ़िया, चलू। हाँ। हमरा से गलती भेलै, सब पाइ के मालिक तऽ इहे छथिन बाबू देखतु। ले। एना करथिन देखो तऽ गिरगिट हमर जकाँ चाल चले है। हमर देखियौ पाइ दिअ ने 2000 के जे खेने हँ से। हाँ देबै की, हम कोनो धोखा धोची के नहीं रखऽ वाला छी। सरकार नहि से करू से काका जी, अपने ते हाथ तोड़ देत सब मिल कऽ, बुझलियै? बियाह सुनै दू छियै दिन अपन जवाब सब तो छियै ना नहीं जात काका फैसला तू ही करा, की करबा नहीं करबा जी। बेटा के पड़ता हमरा एकरा पर भरोसा नहीं अछि, एकरा पर भरोसा नहीं अछि हमरा। हाँ, तऽ चल चल हमरा साथ। लइए चलो से जब मीठी मीठी बात बोले फिर मारते हैं। चलो चल ले बाबा हुआ सुथनी जे हो 11,000 रुपया पेंशन मिलैत रहलै सेहो आब बुझै उएह सब रखतै बुढ़बाके लऽ गेलै ओ सब तऽ रखतै के पाइ घाटामे हमही छियै दऽ दितियै 500 1000 रुपैआ लेकिन बुढ़बाके रखतियै अपने लग जाइ छी मना के लो अबै।